आब जाइ छियै घर, घास काटि लेलियै। बुझनी? हम्म। ए ना, सुन ना। कथी कहै छौ? कनी आओर काटि ले ने, ओना तऽ अन्हार भेले जाइ छै। आ से अरे एहिठिना ई की भए गेलै? कुछो नहि भऽ गेल छै, घाव के दाग है। ए। सुन ना। हाँ। कनिए कनिए काटबै तब ने सब दिन कहब, नहि तऽ दुइए दिन अगर पूरा साफ कऽ देबै तऽ फिर केना मिलबो तोरा से? हाँ, बात तऽ तू तऽ बड़ी एकदम भजारि के कहै छह। हम बड्ड तेज न छियै, ताहि दुआरे बच्चा बच्चा के कटै छियै कि 10 दिन के बदला 20 दिन लऽ जेबै। हाँ, आ उठा देबा। ए, हाय। ओइ। बुझनी, आब जाय लए तऽ जेबे करै छी। आब की करबै? आब राति भऽ गेलै तऽ। आ राति भऽ गेलै ने, आ मोबाइल तऽ देख देख कऽ आ नीन्दो नहि पड़ैत रहै छै, तैयो राति भऽ जाइ छै। आ एकटा जाइत जाइत एकटा कोनो छोट गीत सुना देने। ठीक है। हाँ। जैसन खोजले रहली वैसन दुल्हा मोर बर, असावर न गोर बर हो। जैसन खोजले रहली वैसन बुढ़वा मोर बर, असावर न गोर बर। हे, एकटा आओर कोनो छोट मोट, जैसे सुतै लए जेबै ने, चट सनी आँखि मुनि लेबै। ठीक, हम सुना दै छी। हाँ। साजनी बना ले हमरा, धड़कन में बसा ले रे। साजनी बना ले हमरा, धड़कन में बसा ले रे। हम लड़की तू बुढ़बा, चल नैना लड़ा ले रे। आई दादा। हम लड़की तू बुढ़बा, चल नैना लड़ा ले रे। चल चल नैना, चल नैना लड़ा ले रे, आजा मूड बना ले रे। आइ आइ मन अब तऽ सुना देली। मन तऽ होइ छै। अब राति भऽ गेल, अब हमरा जाय दो। काल्हि आयब तऽ बहुते गीत याद कऽ के आयब। अहाँके टोटल बैठ कऽ पहिले 1 घंटा सुनबै, गप सप करबै, तहने घास काटब। ए, एकटा एकटा एकटा। अब भऽ गेल, अब एतबे पर राखू। राति bye bye. Bye. Bye bye. Bye.